ट्राई कलर मिथिला देखनिहार समस्त दर्शक लोकनि के एक बेर फेर से स्वागत आ नमस्कार। आइ दुपहरिया 2 बजे अखिल भारतीय साहित्य परिषद दरभंगा परिसर में मैथिली पत्रिका मैथिली दर्पण के विमोचन समारोह आयोजन कयल गेल। एहि कार्यक्रम के संचालन चंद्रेश जी कऽ रहल छलथि, जखन कि अध्यक्षता डॉक्टर भीमनाथ झा कऽ रहल छलथि। एहि कार्यक्रम में डॉक्टर फूलचंद्र झा मिश्र रमन, डॉक्टर विद्यानाथ झा, डॉक्टर टुनटुन झा अचल, डॉक्टर वैद्यनाथ चौधरी बैजू आ अन्य गणमान्य व्यक्ति मंचासीन छलथि। कार्यक्रम के प्रारंभ माता सरस्वती के पुष्पांजलि अर्पित केलाक उपरांत प्रसिद्ध गायिका सुषमा जी द्वारा भगवती गीत आ स्वागत गान से कयल गेल। ओकर उपरांत ओतऽ मंचासीन व्यक्ति लोकनि के पाग, दुपट्टा आ माला पहिरा कऽ सम्मानित सेहो कयल गेल। कार्यक्रम के दौरान रेलवे स्टेशनक मैथिली उद्घोषिका सोनी कुमारी के सेहो सम्मानित कयल गेलनि। पत्रिका के प्रगति आ विस्तार के संबंध में सब गोटे जते मंचासीन वक्ता लोकनि छलथि अपन सुझाव आ विचार देलनि। समस्या छै, समाधानो भऽ रहल छै, समाधानो के बात चलि रहल छै, मुदा तऽ जँ ओकरा अहाँ अपन भाषामे उच्चारणक अनुकूल बनबै छी तऽ ओहो दृष्टि रखियौ। एहनो बात चलै छै जे देखै छियै कए गो कविके नवका नवका गीत सब जे अबै छै ओहिमे उच्चारण किछु लिखल रहै छै किछु। हमरा होइए एहि लेल कहल गेलै संस्कृत साहित्यमे भर्तृहरि लिखलखिन साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशु बुद्ध बिकाने। साहित्य संगीत कला, संगीत कला 82 में महा और 82 से 90 तक के बात को कह रहा हूं मैं, जब हम लौट रहा हम सब गोटे रामदेवो बाबू छे मधेपुरा में 46,000 से मैथिली के छात्र जकर कॉपी लोकनि देखै छथि। मासक मास जेना हिंदी में एक एक महीना अगर प्रोफेसर डॉक्टर भास्कर जी के समय लगै छनि जे हिंदी के कॉपी देखै में, तेनाही मैथिली के लगै छै। विमोचन समारोह में हम एतऽ मंचासीन गण छथि और साहित्यकार छथि आओर भी जते एतऽ एलथि हे सबके हम प्रणाम करै छियनि, अभिनन्दन करै छियनि। हम ई दीपक जी के जे मैथिली दर्पण निकालै छै मैथिली दर्पण, ओहि दर्पणमे अपन अपन चेहरा देखू, कतौ मैथिली आनन्द अइ आ जँ अइ तऽ कतेक दूर तक अइ। आ दुनू चचा भतीजा छथि। से लेख लिखै छथि वा जे साहित्येतर आन आन विषयमे सेहो लेख लिखै छथि, ताहिमे जँ कने जबदगर बुझाइ कमिटीके तऽ हुनका किछुओ पक्का तऽ ओहिसँ ई हेतै जे दोसरोके से प्रति प्रतिस्पर्धामे, प्रतिस्पर्धा जकरा कहै छै, जकरा हेतै जो हम लिखै छियै एकरा भेटत किछु तऽ भेटतै। अहू सब पत्रिका चलैके एकटा रास्ता भऽ सकै छै। जे मैथिली दर्पण बड़ाइ करै छै, आन नहि करै छै, आन केवल बजिते टा छै। हमरा सबके बीमारी अइ जे बाजब सएह टा नहि करब, जे करब से नहि बाजब। गांधीजीके छलनि जे करै छलाह सएह टा बजै छलाह, हमरा सबके विपरीत जाइ छै। तऽ वृन्दावली बहुत भेलै, बहुत सुनलहुँ, सबक सुनलहुँ, बैजू बाबू केलनि तऽ फल्लाँ बाबू केलनि तऽ डॉक्टर साहेब ई केलनि तऽ ओ ई केलनि, ई सब तऽ चलैत रहतै। ई बड़ी हेबैके चाही। खंजन मंजन जे नहि हेतै तऽ ओहिमे घुसि कऽ हमरा लोकके कोना निकालबै की, ताहि दुआरे मट्ठाके मथक चाही, कोनो दिक्कत नहि। किन्तु एकटा हमर मात्र एकटा सुझाव ई देल अछि। आ दोसर ओहि सङ्गे पत्रिकामे किछु बात जे चर्चा एक बेर भेल छलै, किछु बात एहन छै, किछु शब्द एहन हमरा सब जे लोप भऽ रहल यऽ, आगू धियापुता नहि बुझऽवला छै। आब ऐंठार बुझबे नहि करतै, पनपियाइ बुझबे नहि करतै, गोरथर बुझबे नहि करतै। ई जे छै पत्रिकाके एक पृष्ठमे जे विद्वान लोकनि छी, ई सब बातके बेसी खजाना बुझै छियै। हमरा भूगोलवलाके सब कहब तब कहब, आ ओहिसँ बेसी हम नहि कहि सकै छी। हम अपन जे छै से बात कहि रहलहुँ। तऽ जे लोकनि विद्वान छी जे ई सबके संग्रह कऽ सकै छी, हुनका लोकनिसँ ई आग्रह अइ जे एक पृष्ठमे किछु शब्द एहन जरूर लिखलनि। रेडियोसँ किछु कार्यक्रम होइ छलै एहिठाम, लेकिन ओ कतेक गोटे सुनै छै, कतेक गोटे नहि सुनै छै, कतेक छपि जाइ छै। जे चीज छपि जाइ छै ओ स्थायी भऽ जाइ छै, ओ जल्दी नहि हटै छै। ओ एक पृष्ठमे जे होइतै तऽ हम बुझै छियै जे ओहो बढ़िआँ होइतै। आ एकटा पहिल बात कहलहुँ, एहि सब दर्शक अपना वाणी विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय एखन शिकार फल यऽ मैथिलीके सबके तारीफ करै छी, मुदा ओ उदयशंकर ठीके कहलक, हमसभ खाली उपदेश दैमे 2 घंटा छी, से उपदेशसँ काज नहि चलत। मैथिलीके प्रति सबके दायित्व बनै छै आ एखन शिक्षाके माध्यम मैथिली होइ। ई पत्रिका बिकाय, दीपक जी तऽ महीने महीने एक एक बट्टा फोटो फोटो हेतै कि नहि हेतै, हमसभ पैकेट खायब, एहि बातके से गारंटी दऽ देता अगिला महीनामे रुपैआ पैकेट बाँटता। पत्रिका लोक एहिठाम खाली पत्रिका तहन पता नहि हमरो सबके बीमारी भऽ जायत। एहि सबके संग मैथिलीके संगे ईमानदार बनि जइयौ, अपने मैथिलीके कल्याण हेतै। जय मिथिला, जय मिथिला। दीपक जी जे प्रयास है निश्चित रूपसँ मिथिला मैथिलीके सराहनीय अछि, हुनकर विशेष प्रशंसा करैए। अपन संबोधन में डॉक्टर भीमनाथ झा पत्रिका के प्रगति आ विस्तार के संबंध में अपन अनमोल विचार सेहो देलनि। ई एकटा जे छै एके बेर लोकार्पण सेहो आब पोथियोमे से भऽ रहलैए। आब जब दोसर संस्करण भऽ जाइ छै तऽ ओकरो फेर लोकार्पण होइ छै। हँ, एकठाम लोकार्पण होइ छै। अपनो भऽ सकैए जे बम्बईमे फेर लोकार्पण करी एकरा, किया नहि करब, बहुत बढ़िआँ जकाँ करब, आनो आनो शहरमे करब। तऽ ओ जे से बढ़िआँ बात छै। ईसभ एहिसभ लोकके विचार दोसर एहिठाम जे विचार देखब, किएकि हमरा तऽ अध्यक्ष बना देलहुँ हेँ, कने मने विचारो जे भेलै ओहूपर जे छै किछु जे छै कहऽ चाहै छी। तऽ विचार जे एहिठाम जे छै व्यक्त भेलै से पत्रिकाके सम्बन्धमे सेहो भेलै आ एहिठामक राजनीतिक सम्बन्धमे जे छै सेहो भेलै। अपन अपन ठीक छै, राजनीतिए तऽ एहि युगमे किछु होइवला नहि छै। राजनीति तऽ अवश्य चाही, तऽ किछु एहन वस्तु छै संस्कृति साहित्य ओकरा जो हमरा लोकनि राजनीतिके जे छै विचारधारासँ कात कऽ कऽ, किएक तऽ ओ तऽ सबके अछि, राजनीतिक भेद भऽ सकैत अछि जे हम एहि दलमे रही, हम ओहि दलमे छी, अहाँ एहि दलमे छी, मुदा मैथिली तऽ सभक छी, ओहिमे कोन राजनीति, ओहिमे कोन अथी। तऽ ओ तऽ जे केओ करथि हुनकर समर्थन, आ जे नहि करथि ताहि दलक तऽ समर्थनो तऽ ओहि बातक विरोध से हेबाक चाही। तऽ राजनीतिसँ कोनो मतलब नहि अछि। तखन जे काल्हि जे मैथिलीके सम्बन्धमे घटना घटल अछि विधानसभामे, ओ जे से एकटा मैथिलीके जे से एकटा घटना तऽ ठीक, कमसँ कम जे प्राथमिक कक्षामे मैथिली अध्ययन आरम्भ हैत, एकर जे से एकटा सूचना, ओकर आधार ठीक। आ ओहि लेल जे सरकारके जँ हमरा लोकनि जे से धन्यवादो दी तऽ कोनो अनुचित नहि अछि। यद्यपि सरकारके धन्यवाद देबाक जे से, किएक तऽ सरकारो तऽ हमरा अपने सरकार छी, ओ सरकार ककर छी? हमरे ने बनाओल सरकार छी। तऽ हम अपने के अपना के जे धन्यवाद देल भेल, हमरा जनैत अपन सरकार के धन्यवाद देल, मुदा ठीक छै, देल जा सकैत अछि। मुदा ओ सरकार जो एहि भाषा के प्रति जो कोनो गलत धारणा रखैत अछि आ ओहि धारणा के सदन में जे से प्रकाश करैत अछि, तऽ ओकरा जे से ओकर से त्रुटिके जे ओकर जे से ओकरा ध्यान दिएबाक चाही। ई सब गोटेके कर्तव्य छी, चाहे जाहि जाहि दलक रही। काल्हि जेना हमहूँ सुनलहुँ अछि जे अथीमे जे ओ जे से विद्यापतिक सम्बन्धमे जे बात कहलखिन अछि। अच्छा, दोसर बात इहो भऽ गेलै ओहिमे जे हमरा लोकनि जे से प्राथमिक शिक्षा आओर मिथिलाक्षर दुनूके मिला देलियै, जखन कि दुनू दू वस्तु छिकै। दुनूके मिलान करऽके कतहु जैसा जगह नहि छै। प्राथमिक शिक्षा जे छियै से आओर मिथिलाक्षर लिपि जे छिकै से ओ दोसर वस्तु छिकै, दुनू दुनूके सम्बन्ध नहि छै। ओ बात कतहु मेल मेल नहि छै, किएक तऽ अक्षर तऽ जे प्रचलित छै एखन आओर भाषा जे प्रचलित छै एखन, तकर ताहि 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 माध्यमे शिक्षा होइ छै। हिन्दियोके शिक्षा होइ छै तऽ ओही माध्यमे होइ छै, ओही लिपिमे होइ छै। मैथिलियोके शिक्षा होइ छै तऽ ओही लिपिमे होइ छै। तऽ ई नहि छै कि मैथिलीके जे शिक्षा हेतै तऽ ओकर लिपि बदलि कऽ मिथिलाक्षर हेतै तखन मैथिलीके शिक्षा हेतै, से बात नहि छै। तैँ मिथिलाक्षरके जे से पठन पाठन ओ दोसर बात भेलै, आओर बालकके बालिकाके शिशुके पठन पाठन ओ दोसर वस्तु भेलै। आओर तैँ जैसे ई बातके जे से स्पष्ट हेबाक चाही, दुनूके मेल नहि करक चाही हमरा जनैत। जहाँ धरि ओ विद्यापतिक जैसे लिपिके प्रश्न केलखिन अछि, तऽ ओ तऽ जैसे सदनमे कहलखिन अछि, तऽ हमरा जनैत जे ओ सदनके अपमान अवमानना भेलैए, कियाकि असत्य बात जे अहाँ सदनमे कहै छियै तऽ सदनके ओ अवमानना मानल जाइ छै। तऽ विद्यापति जे से देवनागरीमे लिखै छलाह, हुनका ओकर कोन प्रमाण छनि? मुदा हम ओ मिथिलाक्षरमे लिखै छलाह, तखन तऽ हमरा सबके प्रमाण अछि। हुनकर लेखन, हुनकर हाथसँ लिखल जे भागवत छलै, जे संस्कृत यूनिवर्सिटीमे छलै, आओर एकटा IPS जखन ओकर वाइस चांसलर छलाह तखन जे से ओ लुप्त भऽ गेलै, चोरी भऽ गेलै। IPS के वाइस चांसलर के अवधिमे से ओ चोरी भऽ गेलै। तऽ ओ कोन लिपिमे छलै जे प्रमाणित छै कि ओ विद्यापतिके हाथसँ लिखल छनि, से तऽ छै। कहनिहार लोक सब छथि, ओ तऽ प्रमाण छी कि ओ कोन कोन भाषामे जे छलैए, मिथिलाक्षरमे छलैए। तऽ ओ जब विद्या आ दोसर दोसर बात ई, ओ तऽ विद्यापति बहुत दिन 600 650 वर्ष भेला, एम्हर धरि 100 वर्ष पहिलका धरि मिथिला क्षेत्रमे देवनागरी लिपिक ओतेक प्रचार नहि छलैए। तकर की प्रमाण अछि? तकर प्रमाण अछि सुमन जीके जे आत्मकथा छनि, मन पड़ैत अछि एखन छनि, प्रकाशित छनि आ सबके छनि, ओहिमे ओ लिखने छथि प्रायः 1920 ईस्वी चाहे 21 ईस्वी। ठीकसँ नहि मोन पड़ैए। ओ मध्यमा प्रथमाके जे परीक्षा होइ छलै, जकर जे से बंगालमे ओकर जे से डिग्री देल जाइ छलै प्रथमाके, ओहिमे सब क्षेत्रके विद्यार्थी अपन अपन क्षेत्रक भाषामे से ओ लिखै छलै। तऽ एहिठामक तऽ संस्कृतेके छलैए, सब प्रथमामे बहुत जाइ छलै। 1920मे ओ जे छै ओ संस्था अंग्रेजके समय छलैए, ओ ओ घोषित कऽ देलकै जे एकर माध्यम जे से देवाक्षर है, देवाक्षरेमे विद्यार्थी परीक्षा देत, प्रथमा आ दोसर लिपमे मान्यता नहि भेटतै। सुमन जी लिखने छथि जे 1920मे मिथिला क्षेत्रक एकोटा छात्र प्रथमामे फॉर्म नहि भरि सकल, एकोटा छात्र प्रथमामे फॉर्म नहि भरि सकल। तकर कारण ई जे ओकरा देवाक्षर लिखब अनिवार्यता भऽ गेलै आ ओकरा सबके देवाक्षरमे पढ़ौले नहि गेल छलै, ओ देवाक्षर सिखने नहि छल। तऽ जखन ई इहो रिकॉर्ड अछि तऽ एहिठामक स्थिति तऽ ई छल देवाक्षर। दोसर बात जे ई जेना कहलखिन जे 22टा भाषामे 21टा भाषाके जे से लिपि छै, अपन मैथिलियोके छै, ठीक छै। आब एहि बातके कोन जवाब छै? नेपालीके कोन अपन लिपि छै? नेपालीके कोन लिपि छै? इएह लिपि छै। छोड़ू नेपाली, जे हमरा लोकनिके राष्ट्रभाषा अछि, जाहि भाषामे ओ पढ़ै पढ़ै छलाह है, ओकर अपन कोन लिपि छै? हिंदी के कोन लिपि छै से कहू। हिंदी के लिपि नहि छियै, ओ तऽ देवाक्षर छियै। संस्कृत के लिपि छै तकरा हिंदी अपनौने अछि। तऽ हिंदी अपना लेलक तऽ बड़ बढ़िआँ, आ मैथिली अपना लेलक तऽ ओ ओकरा त्रुटि भऽ गेलै। हिंदियो छोड़ू, जकरा विश्व भाषा कहै छियै अंग्रेजी, की ओकर अपन लिपि छै? जे विद्वान छी से कहब। जब ओकर अपन लिपि रहितै तऽ इंग्लिश इंग्लिश रहितै कि रोमन लिपि जे कहै छियै, ओ तऽ रोम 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 क्षेत्रके जे छै लिपि भेलै। तऽ लिपिके आओर भाषाके कतहु मेल नहि छै। एहिठाम जे संस्कृतो लिखल जाइ छलै से मिथिलाक्षरमे, आ आओर जे छै तमिलमे जे संस्कृतोके ग्रन्थ छै, वाल्मीकि रामायण जे छै से तमिलमे छै। ओतऽके अपन अपन कतेक सब क्षेत्रके अपन अपन भाषामे छै। तऽ लिपि तऽ दोसर वस्तु भेलै आ भाषा जे छै दोसर वस्तु भेलै। तैँ ईसब जे छै बात, से बात हुनका सबके ध्यानमे देबाक चाही, से दलीय दृष्टिसँ नहि, हुनका बुझेबाक दृष्टिसँ, ज्ञान वृद्धि करबाक दृष्टिसँ, से चाहे जाहि दलक लोक होइ ताहि दलके जे छै। आओर अपन जे समस्या अछि, अपन जे भाषाके समस्या अछि, विषयके समस्या अछि। दोसर दोसर बात कहै छियै जे विद्यार्थीके सरकार तऽ मान्यता दऽ देलक, मुदा हमरा लोकनि विद्यार्थीके पढ़बियै मैथिलीमे, हमरा लोकनि पढ़बियै की? सरकार जखन सरकारी स्कूलमे मैथिली मिथिला क्षेत्रमे मैथिली माध्यम छै तऽ ओकरा तऽ पढ़ब अनिवार्य छै। जाहि स्कूलमे जे नाम लिखत तकरा वएह भाषा पढ़क चाही, पढ़ऽ पड़तै, ई कानून रहै। हँ, जे मैथिली नहि पढ़ि सकैए, जकर जे बना बंगाली रहै चाहे आन क्षेत्रके रहै, ओ जे लिख कऽ देतै जे हमर जे वार्ड छथि, हमर धिया बच्चा छथि, ओ मैथिली नहि फल्लाँ भाषा पढ़ता, तऽ हुनका लेल सरकार दोसर व्यवस्था करौ। आओर ओहि जँ से नहि लिख कऽ दै छथिन तऽ ओ मानौ जे एहि क्षेत्रके भाषा मैथिली छिकै आओर ओकरा गार्जियनसँ पुछबाक कोनो प्रयोजन नहि छै, ओकरा मैथिली माध्यमे से पढ़ाओल जाय, ई व्यवस्था से होइ। दोसर बात जे लोक शंका करै छै जे मैथिलीमे पोथी कतऽसँ अतै, पोथी कहाँ अयतै विद्यार्थी बच्चा पढ़त? आब कहू अहाँ जे स्कूलमे जे पहिल वर्ग, दोसर वर्ग, चारिम वर्ग, पाँचम वर्गके पढ़ाइ होइ छै, ओ तऽ सरकारके दायित्व छियै पोथी सप्लाई करबाके। सरकार छापि कऽ पोथी दै छै, दै छै कि नहि दै छै? सरकार टेक्स्ट बुक कमिटी छै जे एक वर्गसँ लऽ कऽ 11म वर्ग धरि जतेक विषय छै सब विषयके, जतेक विषय छै पढ़ाइ स्कूलमे होइ छै, सब विषयके पोथी सब भाषामे जे पोथी छै सब विषयमे ओ मैथिलीमे प्रकाशित केने छै, छपने छै। केवल साहित्ये नहि, गणित, इतिहास, भूगोल, विज्ञान के ओकर टेक्स्ट बुक छै। कियाकि बात तऽ वएह रहतै, एके रहतै, भाषा रहतै फराक फराक। सबके प्रकाशित भेल छै पोथी मैथिलीमे आ ओ डब भऽ गेलै। भाय 88 मे, 88 मे भाय। 80, 88, 88। 88 मे। 88। सब भाषा के टेक्स्ट बुक पोथी प्रकाशित कऽ कऽ राखल रहि गेलै। किएक तऽ कहलकै कि जे हमरा मांग कतहुसँ नहि भेल। मांग स्कूलसँ कोना हेतै? अहाँ स्कूलमे पठबियौ पोथी, विद्यार्थीके पढ़ऽ पड़तै, शिक्षकके पढ़ऽ पड़तै। जे शिक्षक नहि पढ़ाबै, हुनका अहाँ सस्पेंड करियौ, हुनका अहाँ निकालि दियौ, तखन जे हेतै। तऽ ई सब जे बात छै ओ दलीय बात नहि छियै, ओ जे से हमरा जे नहि सामूहिक बात छियै। ओहि दिस हमरा लोकनिके सचेष्ट हेबाक चाही। तखन जे चाहे ओ नहि चलल रही, चाहे ओ नहि नहि पालक रही, एहि विषय पर ध्यान देल जाय जे मिथिलाके जतेक विद्यालय अछि, प्राथमिक विद्यालय, ओहिमे मैथिलीके जे से माध्यम हुए से तऽ सरकार कहिए देलक है और ओकर जे से पोथी सरकारके दायित्व छै, ओकरा छापऽ पड़तै आ ओकरा स्कूलमे देबऽ पड़तै आ विद्यार्थीके ओ पढ़ऽ पड़तै। तऽ ओ ओ ओ ओ लागू होइ छै कि नहि, ताहि पर सावधानीके प्रयोजन छै और बेसी ओहिमे नहि छै। तऽ ई सब जे बात छै से कोनो तेहन बात नहि अछि। आ दोसर, मैथिली दर्पण जे से अहाँ सब छपै छी, बहुत अभिनंदनीय काज करै छी, एहिमे तऽ कोनो कहऽके बाते नहि अछि। तखन जे ई समस्या छै एकर बिक्री, तऽ ई जे अहूठाम हमरा कनेक मौलिक जे से विचारमे अन्तर भऽ जाइए। बेसीके भावना ई रहै छै जे ई मैथिलीके पत्रिका छियै तऽ मैथिलीके पाठक एकरा लेत या लेत, मैथिलीके भक्त, मैथिलीके प्रति भक्ति राखि कऽ लेत। हमर मातृभाषामे अछि तऽ हम जे से ओकरा लऽ ली। तऽ भक्तिके कऽ कऽ से अहाँके बहुत जे से लोक से नहि, ओकरा कोन मतलब छै मैथिलीए पढ़ब, आने भाषा पढ़ब? मैथिली भक्ति अछि ताहि लए हमरा पत्रिका लेबाक कोन काज अछि? हमरा जे चाही, जे जे पढ़ऽके वस्तु अछि से जे भेटत तखन ने हम ओकरा लेब। चाहे हमरा मैथिलीके भक्ति अछि तैँ हम मैथिली लऽ लेब, तऽ एक अंक लऽ लेब, दू अंक लऽ लेब, फल्लाँ बाबू फलाँ अछि तैँ लऽ लेब। अपनेसँ उत्साह कऽ कऽ नहि लेब। अपनेसँ उत्साह कऽ कऽ लेब जखन हमर अपन रुचिक वस्तु ओहिमे जे से भेटत तखन लेब। आ से एक अंकमे भेटत से नहि, लगातार जखन भेटैत रहत तऽ से लेब। तक तैँ आब जे से जँ पत्रिकाके दोसर साहित्य जे छिकै से ओ सार्वजनिक वस्तु नहि छियै। सब साहित्यकार नहि होइए। बहुत 1%के की 1000मे एकटा जे से साहित्यके बला रुचि रहै छै। आ जे सामान्य जे से पढ़ऽ लिखऽ बला अछि, ओकरा साहित्यसँ, कवितासँ, कथासँ, नाटकसँ, उपन्याससँ कोन मतलब छै? ओ नहि पढ़ैए, नहि पढ़ऽ चाहै छै, ओकरा ओ नहि लेत। तेँ जब पत्रिकामे समाज जे जे चाहै छै ओ वस्तु जखन अहाँ देबै तखन ओकरा जे से ओ लेत, तखन ओहिमे ओकरा रुचि हेतै। आ जेना एखन जे से मानि लिअ पद्मश्री भेटलनि, हुनकासँ जे इंटरव्यू ओहिमे रहै, ओ जे जेना अपन जे से कहथिन, ओकर जे हुनकर जे 4 टा क्षेत्र रहै, ओहि क्षेत्रके लोक लगमे जे ओ पत्रिका जेतै तऽ भऽ सकैए जेकरा मैथिलीसँ कोनो मतलब नहि छै, प्रेम नहि छै, ओकरो इच्छा हेतै जे से ई अंक जे से लऽ ली, किएकि एहिमे जे हुनकर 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 छनि। तऽ एहि तरहेँ जतऽ जे समस्या छै, जतऽके लोकके जेहन रुचि छै, जतऽके लोकके जेहन जे से आकांक्षा छै, तकर जे से जे अनुभव करबै आ ओकर बात देबै तखन भऽ सकैए। हमरा अन्दाज अछि जे जे एखन स्थिति अछि ताहिसँ कनेक बढ़िआँ भऽ जाय और अपने लिखबासँ बेसी समाजसँ लऽ कऽ लिखल जाय। एहि एकर अर्थ ई नहि जे समाजके कहबै जे अहाँके हमरा नाटक दिअ, एकटा जे से कथा दिअ, से नहि। ओकर जे समस्या छै, गामक समस्या, कोनो एकटा गामके लेल जाय, एकटा पंचायतके लेल जाय, एकटा ब्लॉकके लेल जाय, ओहिठामक पंचायतसँ, ओहिठामक ब्लॉकसँ, ओहिठामक बीडीओसँ, ओहिठामक मुखिया सबसँ गप कऽ कऽ तखन जे से ओहि एकटा अथी कऽ कऽ तखन जे ओ अंक ओहि देशमे भऽ सकैए जे ओहि क्षेत्रके लोक, ओहि पंचायतके लोक, ओहि ब्लॉकके लोक, आन आन ठाम नहियो लिअ वा कम लिअ, ओहिठामक लोकके से ओकरा आकर्षण हेतै। तऽ हमर ई कहब अछि जे एकरा साहित्यिक पत्रिकाके रूपमे नहि मानि कऽ एकरा जनसामान्यक जे से जे रुचि छै, जनसामान्यक जे समस्या छै, ओहि समस्याके जे से केन्द्रमे राखि कऽ स्थानीय लोकके ओहिमे सहभागी बना कऽ जँ हमरा लोकनि प्रयोग करी दू चारि अंक आ तखन ओकर रिजल्ट देखिए, तऽ ओहिमे जे से हमरा एकटा इहो एकटा रास्ता बुझि पड़ैए जे लोकसँ जुड़बाके, लोकसँ अथी करबाके। मानि लिअ एखन जे से ई शिक्षकके माध्यम छै, तऽ हमरा जे मिथिलाके जे से सब क्षेत्रके प्राइमरी इसकुलके जाकऽ ओहिठामक शिक्षकसँ जे गप करी, हुनकर नाम आ हुनकर फोटो ओहिमे छपियनि आ हुनका जे दियनि, तऽ 5टा विद्यार्थीसँ ओकरासँ गप कऽ कऽ कहे टामे कहए, ओकर जे बात दियै, ओकर जे फोटो छपबै, तऽ भऽ सकैए जे ओहि इसकुलमे, ओहि गाममे ओकर गार्जियन, ओकर लोक, ओकर खड़ा, तऽ ओहि सबमे जे छै ओकरा जे छै किछु होइ रुचि आ ओ शिक्षको सबके जे छै प्रेरणा भेटतै। तऽ ई सब जे छै कतेक आओरो छै, से सब जब कयल जाय तब एकटा जे छै प्रयोग भऽ सकै छै जे ओहि दिस जे से पढ़ी। आ जँ साहित्यके अहाँके मुख्य धारा मानलहुँ तऽ जे साहित्यकार छथि ओ जे से लेता, मंगनीमे भेट जेतनि तऽ पाइ किया खर्च करता, मंगनीमे नहि भेटतनि तऽ पाइयो दऽ कऽ लऽ लेता। मुदा ओहिसँ जे से पत्रिकाके भविष्य से कोनो अन्तर हैत, उज्जवल हैत, से बहुत जे आशा नहि कयल जा सकैए। ओतहि पत्रिका मैथिली दर्पण क प्रकाशक दीपक कुमार झा बतौलनि जे ओ ई पत्रिका क प्रकाशन विगत 8 बरख सँ कऽ रहल छथि। ई पत्रिका क 28म अंक छी। मुदा कोरोना क कारणे पत्रिका क किछु अंक क प्रकाशन मे बाधा आयल छल। आब एकर नियमित प्रकाशन भऽ जायत। ओ पत्रिका क प्रकाशन के एकमात्र मकसद भाषा आ संस्कृत के उत्थान के बतौलनि। संगहि ओ मैथिली पाठक लोकनि सँ सहयोग के सेहो अपील केलनि। विमोचन कार्यक्रम भऽ रहल अछि मैथिली पत्रिकाके। हमरा सामने छथि दीपक कुमार झा जी आओर हम हिनका बहुत बहुत धन्यवाद देबनि जे अपन भाषा अपन संस्कृतिके बचेबाक लेल ई अथक प्रयास कऽ रहल छथि। एखुनका समयमे जखन अपना सब देख रहल छी जे अपन सबके भाषा अपन सबके संस्कृति पाछाँ छूटल जा रहल अछि, अपना सब अपन घरोमे उचित स्थान नहि दऽ पाबि रहल छियै, ओहन स्थितिमे दीपक झा जी ई प्रयास कऽ रहल छथि, हुनका बहुत बहुत धन्यवाद देबाक चाही। आओर हुनकासँ हम ई प्रश्न करबनि जे एहन विकट परिस्थितिमे जखन कि कोरोना काल चलि रहल छल आओर एहन समयमे जखन कि अपना सब बुझि रहल छियै जे मैथिली पत्र पत्रिकाके बिकेबाओमे बहुत समस्या आबि रहल छै, ओहन परिस्थितिमे ई पत्रिकाके प्रकाशन केना कऽ रहल छथि, एहि सम्बन्धमे हिनकासँ हम गप करऽ चाहबनि। सबसँ पहिले समस्त मिथिलावासीके हमर मैथिली दर्पण परिवारके तरफसँ हम अभिनन्दन करै छी, वन्दन करै छी आओर प्रणाम करै छी। मैथिली दर्पण पत्रिका विगत हम ई 8 वर्षसँ निकालि रहल छी आओर ई पत्रिका जे छै से अङ्क 28 छै, मुदा करोनाके वजहसँ किछु डिले भेलै, लेकिन निरन्तर ई पत्रिका मासिक छै आओर ई मासिक निकलि रहल छै। पत्रिकामे निकालऽके मकसद हमर छलै जेकि मिथिला मैथिलीके भाषाके उत्थान केना होइत। भाषाके उत्थान जब तक हम अहाँ अपना घरमे अपना बच्चाके मैथिली नहि समझेबै, नहि बतेबै, तब तक केना ओसभ समझि पेतै। ताहि लऽ कऽ जे छै से एकटा सोशल वर्कर करैत करैत एकटा भाषाके प्रति एतेक जागरूक भऽ गेलियै जेकि नहि, एकटा मिथिला मैथिलीके लेल मैथिली दर्पण पत्रिका, जेकि हमसभ मुम्बइमे रहै छी लेकिन मुम्बइयोसँ एकरा प्रेषित कऽ रहल छी आओर हर जगह ई पत्रिकाके प्रचार प्रसार भऽ रहल छै। डिमांड ज्यादा भऽ रहल छै जे हम नहि दऽ पाबि रहल छियनि। ई सब चीज छै। अन्यथा सबके सिखाबऽके लेल मैथिली भाषा केना सिखथिन ताहिके लेल ई पत्रिका जरूर अहाँसँ पढ़ी याद राखू। बहुत नीक गप अहाँ कहलियै हेँ। सङ्गे अपनासभ तऽ बुझै छी जे अपना सभक इतिहास जेनाकि एखन विमोचन कार्यक्रममे अपना सब चर्चा केलियै हेँ जे पहिले हो मिथिला मिहिर आओर विदेह पत्रिका सब एहन अपना सबके बहुत पुरान पत्रिका सब छल जे बहुत बेसी बिकाइ छल। की कारण अछि जे एखन अपन सबके पत्र पत्रिकाके ई हालत भऽ रहल अछि? पत्रिका बिकाइ छै, लेकिन ओहि स्तरसँ नहि बिका पाबि रहल छै जे अहाँ चाहि रहल छियै। पत्रिका एक बेर कहै छै कि अहाँ लागल रहियौ कन्टिन्यू, हम लागल छियै जे ठीक छै, अरे बिकेतै पत्रिका, लेकिन ओकरा अहाँ समय अनुसार निकालबै तहन ने बिकेतै। अहाँ समयसँ जँ निकालबै तऽ जरूर अहाँके पत्रिका बिकेतै। अहाँ हर स्टॉलपर पहुँचबियौ, भी रजिस्ट्रेशन करबा कऽ जे छै से स्टेशने स्टेशने नहि ज्यादा 10 गोके पत्रिका अहाँ देबै तऽ ओ बिकाइ छै। हँ, बल्कमे जे छै से दिक्कत होइ छै। अन्यथा लोक चाहै छै जे कि भाय हमरा पत्रिका भेटय, ई चीज छै। बिकेतै, समय एतै तऽ ओहिके जागरूक लायल जेतै। जागरूकता तऽ एबाके टा चाही। जखन अपना सब मिथिला राज्यके मांग कऽ रहल छी आओर मैथिलीमे प्रसारण होइ या मैथिली पत्रिकाके प्रकाशन होइ, अपना सब ओकरा अगर नहि देखी तऽ अपना सबके लेल दुर्भाग्यके विषय अछि। तऽ अपन पाठकगणके अहाँ की कहऽ चाहबनि जे मैथिलीके पाठक छथि? हम आग्रह करै छियनि हुनका सबके कि अपन अपन मैथिली लेख जे छै से हमरा पठाउ। हमर ईमेल एड्रेस छै अहाँके, हमर वेबसाइट छै, ओहिपर अहाँ जेना हुए व्हाट्सअपके माध्यमसँ हमर नम्बर अछि 9870445763 आओर अपन लेख पठाउ, ओकरा हम प्रकाशित करब। तऽ हमरा सङ्ग छलथि एखन दीपक कुमार झा जी। ई जे पत्रिकाके प्रकाशन कऽ रहल छथि तऽ हमरा सबके सहयोगके तऽ हिनका निरन्तर आवश्यकता पड़बे करतनि। एकटा सवाल आओर हम अहाँसँ पूछऽ चाहब जे कोरोना कालमे किछु दिन तक ई पत्रिकाके प्रकाशन नहि भऽ सकल छल, कतेक दिन नहि भेलै हेँ? करीब 8 महीना। 8 महीनासँ, विगत 8 महीनासँ प्रकाशन नहि भऽ सकलै। तऽ हम तऽ आशा इएह लगायब जे जतेक हमर दर्शक लोकनि छथि, जतेक पाठक लोकनि छथि, ओ हमर चैनलके माध्यमसँ ई बातके बुझथि आओर अपन भाषा अपन संस्कृतिके आगू बढ़ाबैमे योगदान देथि। बहुत बहुत धन्यवाद। कार्यक्रमके अन्तमे राम कुमार जी सब वक्ता लोकनिके धन्यवाद देलनि।